कहलियौ तोहर भौजाइ हो परेशान भेल ओकर पायल हरा गेलै आ सिकड़ी चेन हरा गेलै गलाके उ तू देखली हन तोहर क्रिया खा कहै छिया हम पायल आ चैन नहि लेलियै सुंदरलाल बाबू छिया अहाँ के आगि लगा देब घर में पूरे तो बैठा के सैत लिया ई के देना हमर बहिन के चैन लिया आ पायल कते सुंदर छै ये अहाँ कहबै आ हम नहि लेबै एहन भए नहि सकै छै अहाँके प्यार में हम पागल भेलहुँ अहाँके प्यार में हम पागल भेलहुँ ई चाँद सनक मुखरा देख कऽ घायल भेलहुँ ई चाँद सनक मुखरा देख कऽ घायल भेलहुँ अहाँके प्यारमे हम पागल भेलहुँ अहाँके प्यारमे हम पागल भेलहुँ दूर जाओ हम अहाँ से बात नहीं करब बुझियौ अरे अहाँ गुस्सा किया छी की दिक्कत भेल हमरा से की खाली दिक्कत भेल गाना गाबै से काम नहीं चलत देखू जान अहाँ से हम कतेक प्यार करै छी से मत पूछू राति दिन जे है अहाँके सपना हम देखैत रहै छी राति दिन हम अहाँके की कहने छलियै अहाँके याद छै कि भूल गेलियै हाँ हाँ कहने रहियै अहाँ की कहने रहियै अहाँ जे हमरा लेल प्यार के पायल चाही गला के जे है चैन चाही सोना के हाँ हाँ तऽ चिंता किया कऽ रहल छी अहाँ खातिर हम लेलहुँ हन सचो प्यार के पायल और गला के चैन ये लियो देखियो देखियो कते सुंदर छै ये अहाँ कहबै या हम नहि लेबै एहन भए नहि सकै छै हम्म? आ ई लिअ गला के चैन सोना के मस्त डिजाइन छै आब हमरा अहाँ चाहे चाहबै ना आ प्यार करबै ना हमरा से तऽ हम करबै लेकिन हमरा एकटा आर ख्वाहिश छै कोन चीज कोन चीज ख्वाहिश यऽ एकटा स्क्रीन टच मोबाइल चाही स्क्रीन टच मोबाइल हाँ डार्लिंग ओहो व्यवस्था भऽ जेतै हम्म? जब अहाँके प्यारके पायल और गलाके चैन दऽ देलहुँ तब मोबाइलो कोनो बड़का बात नहि है रे अहाँ खातिर तऽ जे करऽ पड़तै हमरा से करबै ठीक छै है ना हाँ तऽ एकटा बात कान खोल के सुन लू कोन बात कि जहिया हम मोबाइल लेके अबै तहिया हमरा से मिलब की ठीक है हाँ। ठीक है ठीक। आइए अहाँके मोबाइलके हम कोनो ने कोनो जोगाड़ लगबै छियै हम्म। हम चलै छी हमरा स्क्रीन टच मोबाइल चाही तऽ चाही ठीक छै ठीक छै हम अहाँके कोनो ने कोनो जे है व्यवस्था लगा कऽ आ स्क्रीन टच मोबाइल लऽ कऽ देब ठीक छै चलै छी हम गदाई गदाई घर में हमरा जिए नहीं देते हमर गोर में के पायल खोल के ले गेलै देखे तैयो कहूं रहन भेलैया आ चैन छले खरीद कर रखने अपना भाई के बियाह में पेरेला वो चैनो ले गेलै का हमरा तो बुझाए घर में कोई नहीं जिए देते बाप रे बा घर में क्या चोरी करे चाहे के चोरा के भगे चाहे एहि घर में तो दोसर तो बाइली आदमी नहीं है कोई जो कोई चोरा के लेकर चल जाता है हमरा तो मन करे की करवा नहीं करू पित्त खत्म हो गेल छै घर में आब हमरा पागल ऐसन मन होइत रहे घर में देखा ता ई घर में के पायल के ना ले गेले चोरा के ये की राख भेलिए आँ? कथी ला भोरे भोरे ई ड्रामा केने छी हल्ला केने छी हम हल्ला केने छियै आँ? की भेल उ जे चैन खरीद के लाल छलै अपना भाई के बियाह में पहिरेला उ चैन ना है घर में आ रात में सुतल छलै तऽ पायल खोल के ले गेलैया अरे तोरी बे चैन पायल चोरी भ गेल हां हां गए ते घर में के है एकटा हम छी एकटा तू छी एकटा हमर छोटका भाई है बाबू है चार आदमी के अलावा के अगला घर में अबै है हाँ? अहाँ तऽ भाइये ले गेल होय तऽ दोसर कोई नहीं ले गेल है, होय तू बता भ गेली तोर कहाँ दिमाग हम खराब हो बता गेल हो गेल छियै? हमर भाई पायल चोरी करता है चैन चोरी करता है तऽ के कुछो से दोसर कुछो चोर बाजे है लगे। घर में दो घर में के गाड़ी दोसर। माता से चल जाता है अहाँ कहियो अरे 60 दिन अभी तू नहिरा में आ झूठा फूस के हमर भाई पर इल्जाम लगाबै छी का देखी गे देखी अभी हम नहिरा नहीं गेले हन नहिरा से अपने भाई एले ना बाप एले हम हवा पर उड़ा के भेज देली नहिरा आँ से बात तो तू ठीके कहै छी हैं लेकिन तोहर पायल चैन क्या चोरलको रुक बाबू के आबे दी त बाबू से हम पूछै छियै आबे नहीं कथी बाबू पूछबे हमरा से रे आँय, कथी के क्या क्या खिखी होय ओकर ओ बाबू हमर कनिया के जे है ना पायल चैन चोरी भ गेलै हन पायल चेन चोरी भऽ गेल। हाँ। मारब भाई ई की बात बाजि रहल छा तू रे आँय, एकदम सही बाजि रहल छियै अरे एहि घर से के चोर एतै चोरी करे ला आँय, एहि घर में के एतै रे दोसर तेसर है से चोरा के लऽ के चलि जेतै दोसर के चोरेता तोहर छोटका बेटा चोरे नहीं होता है हमर छोटका बेटा क्या चोरेत रहे है हमर छोटका बेटा पर इंजाम नहीं लगा तू सब। इल्जाम नहीं लगाबै छै, ओकरे काज होता। उहे भरि दिन नीचे नी घूमे तो रहै है, किसे किछ करत रहै है, ओकरे काज होते चोरी के होते। नहीं मैं झूठा का तू दुनू से हमरा बेटा का फंसबे पर लागल छै, हमरा बेटा का। बाप रे, हमर नाम ने कहथिन बाबूजी, फंसबै नै छियै। देखथिन पायल, देख तऽ गोड़ में पायल। के पायल खोल के ले गेलै हन। 20 भर के पायल छलै कर चांदी के, आ से चोरा लेलकै है। मारबै एगो बात तऽ सही कहै छै रो। आँय, एहि घरमे दोसर तेसर कोइ नहि छै। आँय, एगो तू छै, एगो तोहर बाउ छौ, एगो हमर छोटका बेटा या हम छी। आँय, चारिए गोरा एहि घरमे छेबे छियै, तऽ ई तेसरा पचमा चौथा चोर के चलि एलौ रे? बाबूजी उहे तऽ हम ओहे तोरा कहै ने छियै। पायलो ने चैनो ले गेलै गर्दन में के धरखे। बुझाक बुझाक, बाप रे बाप, अगर एहन सन बात छै तऽ हम ठीक छै अखनते जाइ छी अपना बेटा से पूछे। एहन सन बात नहि, ओकरा अगर चोरी केने है तऽ ओकरा पकड़ के लाबे तऽ बड मार मारबे हम, पाती पाती दागि देबो, जान लऽ लेबो कर। आय, कपार हम फाड़ि देबो ओकर सरबा के। अरे उ दोसर तेसर हौ, तोर भाय दोसर हौ रे। तेसर भाय है तऽ भाय है तऽ कि चोर चोर उचक्का वाला काज करते हो। अच्छा हम तऽ ठीक छै, हम जाइ छियै तऽ हम पूछै छियौ और कुछो पूछै छियै। अगर लेने हेतै तऽ हम तोरा दिया देबो। हाँ जा पूछा गर। और कुछो आबै छौ। नहि देलकै तऽ ओकरा हम सीधा कऽ देबै। बाप रे बाप। ई सब अहाँ के वजह से होय छै, सोझे बांस उठा के कपार फाड़ि दितै। कपार केकरा फाड़ि दिए? अपना भाई के। अहाँ कोनो दोसर तेसर है, हमर भाई है, अपन सोहदर भाई भेलिए, खून भेलिए, भाई के जाके कपार हम फाड़ि दिए? नहीं, चोरी करते घर में तो ओकरा छोड़ देते। चोरी केलकै तऽ बाबू गेलै हन पूछे ला, पूछ के आबे दही, अगर पता चलतै तब ने ओकरा पनिशमेंट देबै। चल अंदर चल। अंदर तो हम जेबे करब, हमरा पायल चाही आ हमरा उ नकला चाही गर्दन में के, तब न गे देबो। हां देबो, आबे दही, बाबू गेलै पूछे ला, खाली पता चलतै तकर बाद, आ नहि होतै तऽ आगे बात। अंडा कटेबै नहि तऽ चिराकी चाउर खिएबै कन। जानू। हाँ बाबू। I love you. Love you too. कहलहुँ की हाल समाचार छै? हमर हाल समाचार ठीक छै, अहाँ अपन सुनाउ। अरे हमरो हाल समाचार ठीक छै। कहलहुँ कि आइ कोन कपड़ा अपने पहिरने छी? आइ हम जींस टॉप पहिरने छी। ए जींस टॉप में तऽ अहाँ झकास लागैत हैब। झकास नहि, हम तऽ बेजोड़ लगै छी। ए अरे साला ये देखा फोन पर फुसर फैया कह रहल है, है हर हमेशा तू मोबाइले में लागल रह जाए, हर हमेशा मोबाइल में लागल रह जाए। देखो मेरा पिताजी आ गया। मोबाइल के एक दिन हम चूर देबो लोरही पर, स्लोट पर। बाबू लोरही स्लोट पर धके चूर देबो मोबाइल के। की कहै छहो, की भेल? नीचा नीचा की भेल? मोबाइल जा, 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 जा। मोबाइल से केकरा से बात करै छी? केकरा से बात करै छी? उ तऽ अपना जे दोस्त से बात कहै छै ने, अपने संगे कॉलेज में पढ़ै है का। हाँ ओकरा से बात करै छली? हाँ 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 हाँ। कहलियौ तोहर भौजाई हो परेशान भेल, ओकर पायल हरा गेलै आ सिकड़ी चेन हरा गेलै गला के, उ तू देखली हन? जा चायन आ जे पायल हरा गेलै तऽ ओहिमे हम की जाने गेलियै का? आँय अरे तोरे नाम फंसा रहल हौ कन। हमर नाम? हाँ तू लेलही। बाप रे बाप, बाबू भौजाई के कनिको जे अथी नहि भेलै का जे देवर के केना फंसा रहलियै हन। तोहर क्रिया खा कहै छियै, हम पायल आ चैन नहि लेलियै। हमर क्रिया खाइ छै? हाँ तोहर क्रिया। अरे तू नहि लेलही से? नहि हम किया लेबै हो, किया हम चोरबा? आइ हम चोरबा, घर के आदमी नहि, आ तोहर हम बेटा छियै छोटका। खैर ई सब बात छोड़, कहलियो चल चल, तोहर भाइयो गोस्सायल हौ कन, उ अगर जे कहतै उ तोहर नाम फंसा रहल हो, बुझले? हाँ अगर बुझ जेतौ से तू लेने छी तऽ तोरा काटि देतौ, ताहि दुआरे तू कहि दिहक अपना मुँहे से। चल जा चल पड़तै ओतऽ से, घर चल, घर कहि जाना तू कहि दिहक। अरे हम केना कहि देबै, तू चल नहीं रह साथ। चल चल, दुनू श्याम पिन पिनायल हौ कन तोरा पर। चल हम कहि दै छियै, पूर्वा से करा दै छी। चल चल पूर्वा से करा दै छी। चल ये खाना पीना नहीं बनते, बैसला से काज चलत? आँय जब तक हमर पायल आ चैन नहीं तो जब तक हम चूल्ही तक नहीं जरबै, चूल्हियो एहने रहतै जेनाहिते निपल पोतल तेनाहिते, एहन कोनो काम नहीं करबै। आ जे हो हमरा पायल चाही आ हमरा चैन चाही, तभिए खाना बनतै। एता बाबू गेलै ने पूछे ला, पूछ के एते तकर बाद ना आबे दियो बाबूजी के। तोरा खाना से की दुश्मनी? आठ जो नहीं हम आँच जोड़ नहीं सकलिए, किन्नो घड़ी नहीं हम आँच जोड़बै। हमरा पायल चाही, हमरा चैन चाही। बाप रे बाप, हम पेट काट के हम चली चैन खरीद के रखने। आ जब कोई न चीज खाइत नहीं चलिए, हम जीवन जारी लेने चलिए, आ तब अहाँ के भाई चोर हमर सामान ले गेल चोरा के। आ नहीं तो भाई हमर चोरे होते तब ना, ओकरा चोरे होते तो तोरा सामने में 10 लाठी पिटबे मार। अरे 10 लाठी की पिटबी? हां चोरे नहीं रहते तब ना 10 लाठी पिटबी रे। हमर बेटा चोरे नहीं है, हवा तू कह चीज चोरे नहीं। कहलो के पायल चैन चोरेली हन। भैया हम तोर भाई छी, हमरा पर तू किया शक कर रहल छक? आय तू रे चोरेली हन घर के आदमी छियै, हम चोरी कऽ सकै छियै? हम चोरबा रे बौआ, छियै? रे चोरबा छियै? हाँ रे, ई नहि चोरेलकै, हमर क्रिया खेलकै हन। ई कहाँ चोरेलकै? त के चोरेलकै घर में? ई चार आदमी के अलावा के है कल पचमे हो? उया तऽ हमरो अथी हो। घर में नहीं कोई आवे है, नहीं कोई जाए है, तो दोसर तेसर के हेतै? के चोरी कर लेतै? हम अरे- चोरा के बेच लेलियै, हमर कनिया चोरा लेलकै। तऽ हम चोर छियै घर में? आँय? देख, सही सही हम कह दै छियौ, अगर तू ई ले नहि लिए चोरेले होतै यार। तो कोनो बात ना पहिले हम कह दै छियै, हमर पायल चाही, हमरा चैन चाही, तभिए घर में हम आँच देबै, ना तऽ भौजी, सब कुछ आफत मचा देबै घर में। कोनो कोनो बात चीज नहि सोच करबै। समझ के बजै अरे के चाही। ककरो कथी ला गला हम घोटि के भगवान कहै छी नहि छी, जबरदस्ती देवर बजबै बली अहाँके। छोड़ दे। अरे गला नहि घोटै छै बाबू, हम कहै छै लेने छी तऽ कबूल दही। है तऽ हमर नहि बेटा, हमर बेटा चोर चुहार भऽ गेलै। हैं? उएह कहक ना, कहक को ना। नहि भेलै तऽ फेर पता लगलै, कहियो तकरा छोड़बै ने जिंदा, हम जला देबै, आगि लगा देबै। हाँ हम हाँ, काटि दिअ गर्दन हमरा, काटि दिअ। रे, हमर क्रिया खेलकै। हैं? कोई आदमी चोरा के सामान आ क्रिया खेतै? हाँ, बाप के क्रिया क्रिया खा लै छै बाबूजी। चोरी जे करै छै, थोड़ा कहै छै हम चोरी केलियै। ओ क्रिया खा लै छै, ई क्रिया खा लेलकै ई हम हे अपन अहाँ खा लेत होबै, हम किया खेबै? आँय? ओ हो हो, चोर बोरे जोर से। हमर बाबू है, जन्मदाता है, एकर क्रिया खा के माथा पर हाथ ओकरा खेलिए हन हम? सुनू, हम आखिर अहाँ आई के कहै छी, पायल, हमरा आई पायल चेन चाही के तऽ चाही, चोरेलकै? चैन चाही। इहा चोरेलकै, दोसर कोइ नहि अबै छै घर में, दोसर के नाम नहि लगो। देखो, तऽ के चोरेलकै? चुनालाल बाबू छै यौ, अहाँ के आगि लगा देब घर में पूरे। मारबै। बैठा के सैत लिया। ई के देहना हमर बहिन के चैन यौ आ पायल? आय चैन एकर ई पायल? हालत ए ए चटा हम चैन पायल के बात पायल। करी। ए उहे चैन पायल, हमर चैन आ पायल जे चोरा के ले गेलै। तोरा कोन मारल रे? की मारल? आय मंगरा, कोन चैन पायल रे? कोन चैन पायल? कोन चैन पायल? हाँ? हमर बहिन के ही फंसा के रखने है। पायल आ चैन एक के देना। कहाँ है? देखा के ना। देना है? लत देखै, देखियो। देख, एकरा सैत लिए। देखही देखही, एकरा अरे सैत तोरी लिया, बे। नहीं तो हमर पूरा देखिन परिवार देखो। बाबूजी, देखिए, इहे देखिए। चैन हम खरीद के लानलियै 18,000 के है का। अरे तोरी के देखला हा? आ ई झूठा लबरा, ई हमरा से झूठ बाजलक। आ तोहर क्रिया खा आ गेल। हमर क्रिया खा गेल। एकरा सैत लिया, नहीं तो हमर घर के कोई लोग सब आ जात तो घर में आग लगा दे। आज पाती पाती जाइ छै। कमौनी खटौनी अलुआ नहीं आ के चोरी ई मजार हमर बहिन के साथे अथी करबी? मंगरवा, देख हम देख ले हे। मंगरवा, बात बुझै छी समझै ना के की कोशिश केहन कर। छै रे? अगर ई बुझै छी गलती कि नहि? कलकै तकरा तरफ से हम माफी मांगै छियै ना। कथी माफी मांगे छियै? हम कथी माफी मांगे छियै? अरे जाने अनजान में गलती भ गेल होतै, हम माफी मांगे ला तैयार छियै ना। देखलियै, चोर बोरे जोर से। नहि चोरा के ले जेतै, मीन भास के बदनाम करबै जे हमरा घर से चोरी भेलै या। आखिर के इहे पायल है ना, इहे नेकलेस है ना? आँय? सही अहाँ बात हमरा नहि कहै कहै छलै छलै कि कनिया। झूठो के हमर भाई चोरा आ बाबूजी दारो कहै छलै हे कनिया, तोहरा ए, बेटा पर शांत रहू फंसाबे अहाँ नै। सब, हल्ला गुल्ला बाद में करब। हे चुनालाल बाबू, बेटा के समझा लिया। अगर हमर पर परिवार के लोग के पता चल जात तऽ अहाँके घर घराड़ी पूरा बिक्री भऽ जायत। बौआ। बेटा के सैत लिया, नहीं तऽ मारत मारत गोली छड़ा देब। समझा लेबै अपना बेटा के। समझा लेकिन लेबै। तू अपना बहिन के समझा ले। यो ओकरा तऽ मारलियै, मारलियै ने बढ़िया से तू ओकरा। समझा बुझा के रखिए अपना बहिन के। समझा बुझा के रखिए। मंगरवा, गलती भ गेलै, गलती भ गेलै, ठीक है जो। ठीक है, पहिला गलती छल तऽ छोड़ि देलियै, लेकिन आज दिन के बाद देखली तऽ एकरा जिंदा नहीं आबे देब। समझा देबै बढ़िया से। बाप, ई तऽ समझा नाक देबै। कान कटा देत, नाक कान चल कटा दे ई छौरी मौगी के आज तक चक्कर जे में। है हम केकरो सामने में हाथ नहीं जोड़ली, हाथ नहीं जोड़ली, हाथ नहीं जोड़ली, आ तोरा चक्कर में मंगरवा के सामने हमरा हाथ जोड़े पड़त। केते हमर इज्जत प्रतिष्ठा तू मिट्टी में मिला देला, हैं? बाप रे बाप। नाम तू हंसा देला तू हमर। अरे ये छौरी देखा मौगी तो, के चक्कर में ई छौरी- घर में चोरी डकैती करता है, हैं? रे तोरा से हमरा हमरा ई देता उम्मीद छौरी नहीं छल। मौगी के पाछा ई पैदा उम्मीद नहीं छल तोरा से, हैं? कलिए पढ़े ला लिखे वाला बच्चा है, कर पढ़ लिख के अच्छा नौकरी चाकरी करते, हैं? आ तब जाके तू छोरी मौगी के पीछे तू लागल छला। पायल दऽ देलही, चैन दऽ देलही, काल्हि कहितो घर घर तऽ घर घर तू लिख देती ओकरा नामे। से तऽ मोबाइल कहलकै छल अबे देख, हमरा चाही। देखलही? देखलही रे? सुन, जे लड़की पाई, मोबाइल, गहना जेवर ई सब मांगे है ना, उ लड़की प्यार नहीं करे दिल से, उ ठकै है, लूटे के काज करे है। तोरा धन से प्यार करो, धन से। हाँ, ई जे जींस पहिरै छी काटा फाटा वाला, इहो कहियो बिकवा देतौ तोरा आ नंगटे बौआइ पड़तौ। तऽ बाबू, हमरा बियाह नहि करा देब? हाँ, आँय? रे बियाह भैया के सबे सकल करा देलक तऽ बौला के तर ऊपर भऽ रहल है, आ हम दोसरा मौगी देख कऽ हमरा दिल ललचाइ है, मन ललचाइ है। रे तऽ रे बियाह केना केना कर दियौ? अपन जोगाड़ करै छलियै? बियाह केना कर दियौ? समझाइ समझाइ। पढ़बी लिखबी ही, अपना प्यार पर खड़ा होबी, नौकरी चाकरी करबी तऽ एगो छोरी के तू बात करै छी, 10 गो छोरी तोरा लाइन में लागि जेतौ, आँय? अभी तू आ कमाइ कमाइ नहि खटाइ छी है ला नहि, हाँ? बेठुल्ला नहीं तऽ घूमैत रहै छी इधर से उधर गाछिए बिरछी, तऽ के घटको वाला एतौ तोरा पर? कोनो लड़की वाला एतै? बाबू जेबे रे नहि तोरा करै से छै। अजगर अजगर देखी गाँव घर में घूम के। उ सब अखन बियाह शादी नहि केलकै, पड़ल है वो नहीं थे। आँय, आ तोरा एखन नहि कमेबे खटेबी आ तब देख, बियाह कऽ दियौ। अखनो कुछो नहीं भेल हन। अखनो कम से कम सुधरि जो, संभल जो, जाने अनजाने में प्यार फिसल जाय है। अखनो अपने आप के सुधारे के कोशिश कर, मेहनत कर, कमो खटो, पढ़ लिख, नौकरी चाकरी कर, आ तब धूमधाम से तोहर बियाह कऽ देबो। भैया गलती भऽ गेलै, जे भेलै से भेलै, ओहिके लेल हम क्षमा चाहै छियै, क्षमा चाहै छी अहाँ। आइ तारीख के बाद एहन गलती नहि होबाक नहि चाही। नहि, आइ दिनके बाद कान हम पकड़ै छी जे एहन काज हम करबै, छौरी मौगी के चक्कर में रहबै। अच्छा, भौजी से माफी के चक्कर में ई हमरा भौजी। क्रिया खा लेलक, हमर गोर क्रिया खा लगै छी। लेलक। छोटका देवर समझ के हमरा माफ कऽ दिअ। देखू, हम तऽ अहाँके माफ कहिए देब, मगर अहाँके गलती माफ करे लायक नहि छल। अहाँ पढ़बै लिखबै, शादी बियाह अहाँके बाद में होयत, समझलियै? ई नहि कि ओहि शादी बियाह के चक्कर में घरे के आदमी सामान सब ले जाके छौरी के दे, मौगी के दे दे, तब तऽ घरे भी लेट जेतै आदमी के। आँय? अच्छा, ठीक एना में तऽ घरो घेरारी बिका देत, जे घरो भेलै से घेरारी भेलै। बिका देत। अगल बगल के लोग के नहीं सुने के चाही ई बात। आ, गा अरे तू सुधर ले, अंगना में खत्म कर दियो बात। सुधर ले तू। हाँ हाँ, सुधर तऽ गेलियै। तू सुधर गेली तऽ 10 गो मन को सुधार, दर्शक बंधु हुनको समझा दी सबटा बात। अहाँ किया टुकुर टुकुर तकै छी का? हमर भाय हमर बाबू ठीके बात न कहै है का? ऐं यौ सरकार, छौरी मौगी के चक्कर में जाय तक फसले हन छड़ा सब, बुझियौ बर्बादे भऽ गेलै हन, लेकिन आबाद नहि भेलै हन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि कतनो कुछो भऽ जाय लेकिन छौरी मौगी के चक्कर में नहि फंसब, नहि तऽ अहाँके कैरियर, करेक्टर आ जिंदगी बर्बाद भऽ जायत।